बुझा नहीं लेते जमीन ये दूसरे को के घुसा दिया सार के दिन रात मारता है। तऽ नहि लेतै तऽ कथी कहबै आँय? दोसर लोग दोसर के हाथे बेच दियै। जाइ छियै हम। ए, कतऽ जाइ छ? बैठा ना। जाइ छियै, तू सब नहीं लेबे बुझाय जमीन तऽ जाइ छियै हम दूसरे हाथ। है भात दाल के करे से सोन सान के खा लेतै। 8 लाख रुपया तऽ खैनी छा तऽ ढोआ ओ ओरियावे में तऽ कनी टाइम लगबे करती ना। तू लेबे नहीं करबे तऽ तू अकेले सकबही। हाँ, तू अगर जानी बाबा साहब नहीं ली कान। लेबी हम जमीन ओहि ला एली नहीं घरे। लेते रे जमीन लेते। लेबै जमीन? हाँ लेबै। तऽ ठीके है। कते जमीन है या? 15 दूर है नापल है जमीन तो कथी? ए, 15 धूर है ना? हाँ। 5 धूर तऽ अहाँमे पड़ैया। 3 भाइये छियै हाँ। तऽ 5 तिया 15, 5 दूर एकर, 5 दूर एकर आ 5 दूर हमर। हाँ तऽ केना चले है जमीन? 4 लाख के दूर चले है। 4 लाख के कतऽ चढ़े है? शहर ही। देखी चले है। चले है, उ गइलो ओना बजै छियै। ओहि साइड चले वाला है, किनलकै 4 लाख। बुझली है, लेकिन तू दिया छ, तू भले नहीं मान हमरा भैया, लेकिन हम तोरा भाई समझे छियौ दुनू के। तो दुनिया से 1 लाख कमे दही। 3 लाख 4 के चले है ने तो 3 के the they. विचार कर ले। दाम ठीके लगे नहीं, कोनो गड़बड़ नहीं लगे नहीं। आ ई सार जे निकल जते नहीं से काल मुदे तो ठीक रहते, हर हर खटखट नहीं होते। हाँ तो 5 धूर के वएह 3 लाख सब भेलो, 5 तिया 15 लाख। 7.5 लाख, 7.5 लाख। हाँ तो दुनू गोरा आधा आधा लेबही। हाँ अढ़ाई अढ़ाई धूर का तो 7.5 लाख ओकरा पड़तो आ 7.5 लाख तोरा पड़तो। 7 लाख, 7.5 लाख। हाँ ठीक है, तो तोरा साँझ में पैसा बुझ जतो। हाँ। तो साँझ में पैसा the they, हम सब फेरो निकलबो करब। हम नहीं रहबो। तो रस्टरी के करत तोर बाप आबि के या? तो तोरा आगे बेसी पैसे कुछ हाथ नहीं पर ल होता लेती। पैसा। हाँ, रजिस्ट्री कर देत की? रजिस्ट्री कर ले, नहीं कर। तो पहले पैसा एले नहीं यार, तब ये हम पहले लिख दे हाँ, छियै। तो पहले पैसा देबै तब आयत, तब तब आयत। रजिस्ट्री होना नहीं होत। काल्हि भोरे भोरे चला, साँझ में तोरा हाथ में पैसा चलि जेतौ, से नहि? आइये, अहाँके जे पूरे पैसा जब साँझे में दऽ देबै तऽ एहन बेमान शैतान केकरा पैसा देबही, आँय? तो ठीक है, पूरे पैसा जब हमरा नहीं देते, नहीं विश्वास है हमरा पर, तो रजिस्ट्रीये बेर में पूरे पैसा दिया, सियान है? हाँ। तो 15 लाख होय है, हाँ। तो हमरा 10 लाख ताले the they साँझ में, बुझली? 10 लाख नहीं, 5 लाख। 5 लाख? हाँ। ई कोन तुक भेलै यार? आँय? आधा देबै तऽ एकटा बातो होय, 7.5 लाख होय है आधा। आँय? तऽ ई कथी 5 लाख कहै छियै? अहाँ रजिस्ट्री कराउ ना, सब ढो अहाँ के देब नहीं 10 लाख पहिले रुपया? नहीं, 10 लाख नहीं, 15 लाख होय। हाँ तो 5 लाख रुपया बना दऽ दै छियौ, आ कथी के रजिस्ट्री करबा बेल में 10 लाख रुपया दऽ देबो। ए तऽ चलाक भऽ गेलै आब। हाँ, बुधिया। हाँ, बोलू पहिले देबै तऽ बेईमानी कऽ ले, सएह मन में चले ओने रे। हाँ, से चले। बेईमानी करे के मन रहतै तऽ नहि बेच कऽ रे, देतियै। सुन, एते ठेस लागि गेल हमरा कि हम तोरा बारम्बार लुटलियौ, ठकलियौ, बेईमानी केलियौ, लेकिन ओ पैसा हमरा एके बेर में चलि गेल। तऽ आब हम बुद्धि छोड़ि देलियै हम, लेकिन तू सब नहि बुझबै ओ बात, बुझलिही ने? ठीक है, तू 5 लाख रुपया दे हमरा साँझ में। हाँ। रजिस्ट्री करबऽ बेर में दऽ 10 लाख दिहे। रुपया दऽ। हाँ, दऽ दिहे। तऽ साँझ में देबही ने 5 लाख? हाँ, साँझ में 5 लाख रुपया गिन दै छियौ। हाँ, दे दऽ दिहे। हेतै। चलू, चलू, आराम कर छी दाले अपनो सब। कतऽ जाइ है? जाइत होतै कतौ, पैसा छोड़बै लए जाइत होतै या जेना बुझाइ घरे में पैसा रहै। आँय? आ कोन मतलब अपना पैसा लै से मतलब आउ। कथी कहू भौजी, आइ हम बड्ड खुश छी, बड्ड खुश। हमर ढो हाथ लागि गेल आ सार जमीनो आब लऽ लेबै। भन्ने हमहूँ तऽ बहुत खुश छी, बुझलियै? हम कहै छी कथी है? कथी? सार के 10 लाख रुपया दैये दितियै। कैला यै? हाँ, 5 लाख पर बात भेल तऽ 5 लाख देब कि 10 लाख रुपया केला देब? हैं, बिहार आयल है? आ 10 लाख रुपया नहि, रजिस्टर बेर में के देब, बुझलियै? ओ एते जल्दी नहि विश्वास करू बेमान शतानी लोक सब पर। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात नहीं देबी, चलू। चलू। ए चलू ना, कथी तकै छियै? ये झोरा नहीं मिले। ए नहीं भेटे, चलू 15-20 रुपया में झोरा देने, ताला लगाउ ना, बाजारे पर कीन लेब। कतऽ गेल छलै दुनू गोरा ये? गेल छलै नि कहो काम से, ओइसे कोन मतलब? ये तो कामे से लोग बहरा जाही नै, आँय? ई कतौ जाइ छै, एकरा सुन से पूछै छी हम सब। आ, कहने रही जाइ छी बाजार, एडवांस वाला बात रहै से दिए दही ने। उहे दिए एलियो ने। तो ला ना। दऽ दियौ कते देबही? बुला। 10 लाख देबही? 10 नहि, 5 पर बात भेलै तऽ 5 देबी, 10 हम केला देबहौ? ला ला, जाइ छी बाजार, तो रुपया नहि है हाथ में। पैसा से पैसा सुरता जे रही, अगर स्टोरी भेबे नहि करले 10 लाख रुपया आगे दऽ दही। जा बेगे में ढुआ ने। दऽ दियौ ने। ला ला। ला एगो दूगो तीन गो चारि गो पाँच गो। हाँ रे बुझलिए, 5टा गड्डी तऽ 5 लाख भेलै से। नहीं विश्वास हो तऽ गैन ला ना। गनबै यार। राखि लू ना, ओ तऽ बैंक में तऽ गिनाइए जाइ है। नहि चलू ने, जमे कऽ देबै। आँय? जमे कऽ देबै। ले ने तऽ अहाँ अपने लए राखि लिअ। हमरा लए होतै कि अहाँ अपन जेबी में रखू ने। जेबी में 5 लाख रुपया अहाँके कनी बुझाइया? तऽ ओ सब जेबी में धरू ने एकटा एकटा करिके, तऽ एकटा में गड्डी थोड़ी कहै एकटा छी। एहिमे जो, एकटा एहिमे जो, एकटा एहिमे जो, एहिमे जो, ये एगो रहि गेलै। ये चारि गो जेबी हवा। हाँ, अहाँ अपन वाला जेबी में राखि लिअ। हाँ, दा, हम खोसि लै तऽ छी। दो ने, कथी तक छी आब सैंते उतारै छी, काल्हि भोर में जो चलब। 10 बजे। हाँ। 10 बजे, 10 से फोन 11 नहीं होय, 10 बजे पहुंचा के है। आ ओहि लए जेबो हम रजिस्ट्री पास करबै लए। हाँ। तऽ खाँसी मांस खेबो हम दुनू प्राणी। तो तू अपना ढोआ के खेबा। जे ले है जमीन किने तकरा खिबे पड़े। भाई हम तोरा केला खियाबो। भुल्ला। जे गेल रहते हमरा जोरे दूगो तीन गो तकरा खियाबै। है खिया देबी नहीं है, 15 लाख रुपया गेलै तऽ कतौ के नहीं, 5000 रुपया पे खिया दी। देखियो और के तो जहर नहीं दियो के मन करी हब। खिया देबी। दुनिया से 1 लाख रुपया जमीन में कम कर दिली, 5 रुपया 5 लाख कम भेलै आ सार के खांसी मांस खिबना में मुँह छूटे है मुँह। 5 लाख कम कैला तऽ एते तू गन छा, आ 8 लाख रुपया जे खैला से कथी? सार खूब खेलाइ छै। नहीं कोनो बात, चलू ये चलू। आ ये सुन, कतऽ जाइ है आय, कतऽ? कतौ जाइ छै, कोन मतलब? रोबै बाजारो नहीं जाओ हम। जाइ छै, बाजार तरकारी जाइ कीनऽ है, लबै। दुनू गोरा। हाँ, तो जेबहा, तो जेबहा। हम तो एक कोबी लेब, हम 10 किलो वाला सुक्ती बनाएब तो अपने से लेते ने कि हम ही अकेले बैठ के लाबि लेबै। तो हम कह जाब। जेबा। हम नहीं जाबी, हम तो हिनका चल से दुनू केला जा जा। तो दुनू दियादनी चलि जा। वो हमर दियादनी, वो तो हमर दुश्मन ही दुश्मन। चलू ने, कते वो गो भी हमर दियादनी, दियादु आई अब जोर आई अभी होबो बजरम खसा दी। देखियौ घृणा मन में एते पैदा भऽ गेल है अपना आप प्रति। कहलियै जरे चलै लए तऽ जरे जे छै तऽ नहि भेटती। आब तऽ 5 लाख रुपया मिल गेलै आ नहि जमीन रजिस्ट्री भेल है के, चलू खाइ छी आरामसँ आ कनि दिन ओने रहै छी। ओने मौज करब आ फेर से आयब जमीन बेचै लए। ओतै चलू। कहली कि ने सुनिहे, एहि बेर हमरा सोना बनाइए देब। ठीक है ठीक है। ढौआ 3 रहै लाख तऽ के हाँ। 3 लाख के अहाँके 2 भेर भऽ जेतै ने? 3 लाख में हाँ। 2 भेर सोना अहाँ लए कीन हाँ लेब। भऽ जेतै, हाँ होतै। बुझलियै? 2 भर कीन देब। आ एकटा हमरो अथी बना देब। सिकरी बना देब। सोना के। हाँ। 1 हाँ, भेर के। हेतै। 1 भेर के। चलू। फेर ओकरा कई बेर बेमानी कऽ लेली। सर कहै छलै तू हमर भैया नहि छ, बेईमान छ तऽ बेईमाने बनबै ने। हाँ तऽ कहलो नहीं बेमान बनते। आय जब निमन मुँह से बाजै छियै तऽ बजबे ने करे है कोई हाँ, निमन हाँ। मुँह से। चलू। आ सुनू ने। हाँ। ओ जे गाँव में जे लहना लगौने छै लगानी पैसा सब, हाँ। तऽ ओ जे झाड़ि लेतै, एक दूओ कलम नहि झाड़तै? झड़ि जेतै। चलू ने, पूछै छियै, बुझते जाइ छियै ओने। बुझते चलै छियै आ झड़ि जेतै ने तऽ ओहो पैसा लऽ कऽ चलि जायब। होतै, चल। चल। दैया, कभी के लिए दोनों प्राणी बाजार तो अभी से ये अबिते हैं, कथी खरीदे लगली हूँ? बाप रे बाप, बुझा पूरे बाजार के लिए सामान उठा के आने। हमरा दुनू प्राणी पता शंको जाई हब, साँझ पड़ि गेलै, अभी तक ले नहीं अयली। ओ तो हम भुल्ला के बाप के 5 लाख रुपया दऽ देली, एना 1 रुपया तऽ हम देबे नहि करितियै, ओकरे मुँह ठोर से हम दऽ दैत रहै छियै। आ ये भुल्ला ये। भैया अकेले केला डाइन लखा भन बनाइ छियै। ये कथी भन भन? आ ये दुनू प्राणी तो रूम में ताला लगा के गेल हे, अभी तक ले नहीं अयले। है तऽ गेल ही दुनू कोई बाजार तऽ कनी टाइम नहीं लगती तऽ केना होतै? सामान सब लैत होती नहीं? आ ये बाजार से अभी में एते टाइम लगते? हमरा दुनू गोरा अपन शंखा जाई हो, कथी कहै छियै? एक बेर जाउ ने बाजार में देख ले। दू भाई कते शंखा वाली छी तब बाजार गेली तऽ सामान सब लेती तब नहीं अतै कि ओनाहिते चलते हाथ डुलेते? ये कहू पैसा लके भागो जात केंगा, जाउ ने देख लेबे कतौ। दू भाई पैसा लके कतऽ जती भाई के से ओते टेंशन लै छी अहाँ? नहीं ये ओकरा संगे में है पैसा, ये जहाँ देखिए पैसा के तहाँ कतौ नहीं कतौ छिड़िया जाय है। ठीक है, अहाँके नहीं होय विश्वास तऽ हम जाइ छी, भेलै? हाँ जेबे करू, जा। कखनी ने कखनी गेली बाजार, ओकरा सन पर हमरा विश्वास होइया, उ सुन विश्वास लाख वाला आदमी सुनाय। अमन यौ। हँ दोस्त, कहू ने। कतऽ गेल छलियै ने? ए कनि गेल छलियै, काम छलियै। कहलियै दोस्त, हमरा भैया के देखलियै? हँ देखलियै। तऽ कोनो बात? हाँ यौ, बात है कि हमर भैया कहै छलै जाइ छी बाजार पर, लेकिन बाजार पर नहीं है। यौ अहाँ बाजार पर केला गेलियै खोजै लए? ओ दुनू प्राणी तऽ हमरा कहै छल जाइ छै ससुरारि। आरो सार के ससुरारि चलि गेली नहि? सार बनतारा वाली भौजी सही बात कहै छलियै कि ओहि सार बेईमानवा पर हमरा नहि विश्वास होइ हबा। बाउ कथी करी अभी जब भी घरे कहत ओहुला पिततै। कथी भेल से? फेन कोनो फेरी मारि देल की? फेरी सार बड़का फेरी मारि देल के ओ। कल के हम घरारी बेचब तो 5 लाख रुपया हम एडवांस देलियै, सार लग के टाप है। कथी करू हम? अच्छा जाओ दोस्त, अहाँ से हम कितने बात छल पूछे के। सार के काटि देबी आब हम। हा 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 हा, आबै लए चलि एली तऽ जेना बुझाय अपना घरमे चलि एली, सुकून बुझा रहल है। हाँ, नहीं तो शुक्ल हवा शुक्ल हवी के 24 घंटा बकवास सुनऽ पड़े। ओहि बेरके जब पैसा बेईमानी केलहा लुटा गेल रहे तऽ हमरा मूर्छा आबे, लेकिन कम से कम आब तऽ चलि एलै ने 5 लाख रुपैआ। हाँ से तऽ 7 लाख माइनस भेलै ने। ओहो 7 लाख नहि, कोहुना ने कोहुना ऊपर करिए लेबै। ए 7 लाख ऊपर कऽ लेबै? हाँ, कऽ लेबै की। एकर आब होते है कहाँ दन ऊपर करल, ओ तऽ हम दिमाग लगबै छी तही दुआरे। एके रति अहाँ हमरा ओहिना इशारा केने छलियै तऽ हम नकली नोट दऽ कऽ केना कऽ ठकि लेलियै ओकरा सबके, देखलियै कि नहि? तऽ फेरो हमरा इशारा करऽ पड़ल ने। ए बुझलियै, अहाँ हमरा से बेसी बुझै छियै तऽ कैले हमरा से अराइर करै छियै? कोनो दुनू गोरे मिल के तब कोनो काम। हाँ भेल ले, मतलब नहियो केने रहब तैयो अहाँके हमरा क्रेडिट दिअ पड़तै, सएह बात ने? नहि केने छलियै, हाँ, अकेले नहि कऽ केने छै, केने छै। आ कहलियै पैसा के कहिया टाइम देलक? टाइम देलकै ये 1 हफ्ता के, कहलकै 1 हफ्ता में लऽ जाइ लए। तऽ ठीके है, एहि से केओ जाके ओहो पैसा लाबि लेबै। आब सार अपन है भूल आ सुखलैया खिचड़ी पटिया दैत रहतै, ओ तऽ घूमैत रहतै। ये कथी? चलू उनको तो घूम के अबै छी। ओए, एते घुमा कऽ लुली तऽ नहि भेल। ये हम कथी कहलियै, खाना पीना तऽ खेबे करबै, बनेबे करबै, 6 से 9 जेबै फिल्म देखै लए। फिल्म देखै जेबै? हाँ चलू ने, खाना तऽ खा लेब होटलो में। ओ बात तऽ है अहूँके, लेकिन बनबऽ में बड़ असकती लगैया। बुझतियै हमर माई रहितियै तऽ बना दैतियै खाना ओकरो लागी, लेकिन ओ सब नहि रहै तऽ कथी बनाउ। एगो बेर कनि रिया नाता पूरा गेल है। ये ओहि बेर तऽ नाता पूरा गेल छलै, लेकिन माई एतऽ एलै ने तऽ ओकरा ठंडा लागि गेलै, तऽ हमर भाई शहरमे नहि रहै है हाँ। तऽ लऽ कऽ चलि गेलै ओकरा। ए तब ओ काकी ले चाबी तऽ एना करब, जब बुढ़िया बुढ़बा बुढ़िया शहरे में रहे है हाँ। तऽ कनि मनि पाइ दऽ दै छियै, इएह घर लऽ लै छियै अपना सब। से थोड़ी आ जमाई के ओना फ्री में नहि दिअ सकै है के, से हिचकिचाइ छी के अहाँ? आब कथी देत? अहाँ जानि बुझि कऽ हिचकिचाइ लगै छी। बियाह शादी के लिए कहिया आब कथी देत? गोर लगाइ में कथी? देत? बेटी जमाई के जिंदगी भरि लिए के रहे है के हक। आ जिंदगी भरि दैयो के रहै तऽ कहाँ दै छियै? दै के हक नहि रहे, ओ झूठ नहि बाजू। जा फिल्म देखा। हाँ तऽ चलू, लेकिन कहबै अपना मातारी के ई बात। अच्छा रुकू ने, तऽ घर तर लगेबै तब ने जेबै। हाँ, तऽ लगा दियौ, हम सीता लै लए। आइ के बेटी केर फांस धऽ देलक हमरा, भुतिया सोथाइ दऽ देलक हमरा फांस। अपना नीमन फांसुल राखि लेलक आ बुढ़ो के फांसुल हमरा दऽ देलक। केकरो के चोख है से किछो कटबो करत रहै छै तऽ नहि कटाइत रहै छै। पिजाबै छी हम। बाप रे, कभी से पिजोबै छै तो नहि चोख होई। कथी भेलियै? कथी कहू भौजी, अहाँके शौक सही निकललै। भागि गेलै पैसा लऽ के, भागि गेल वो। हाँ भौजी, भागि गेली, सार चलि गेली ससुरारि ढोआ लऽ के। मोगियो छी तऽ हमर दिमाग चली है, अहाँ मर्दावा हो के अपन दिमाग नहि चलबै छी। हम बुझी छलियै से कि हड़बड़ में दुनू गोरा है कतू जेबे करते होती। है चुप, बुझी छली कहाँ ना अहाँ तखनी नहि भेल कहल, आ अभी झूठे का कही हवा। ये यहाँ जे जे कहलियै सब पैसा से लूट लेने छियै तऽ खुशी से छली पागल हम भऽ गेल, ओहि दुआरे ती चोरी करे लगली हम। ए, से बात है? हाँ। एहि बेजी टेंशन नहीं लू, सार के हम देखने छी ओकर ससुराल छोड़बी नहीं। एहि बेजी से जबै तो सार के सीधा डेंगाबै, भूला के नहीं पीत देखने नहीं से आप देखबी छी सार के हम। ए, जाउ न तऽ ओतै से जोर से बजला से होत नहीं। कतऽ जती सार? ससुराले रहती नहीं, भरि राति ओकरा खुशी के भरम में रह दियौ, काल्हि बिहान नहीं ओकरा हम देखबी छियै। ये कथी सार देखै? के हम। अहाँके तऽ बार बार जाके ठकि लेबै पैसा, एन्नी से ओन्नी, ओन्नी से ओन्नी। हमहूँ छली कते खुशी भऽ गेल, एहि बेमनवा सब पर फिर से हम विश्वास कऽ लेलियै। आ ई भुल्ला किया नहि हमरो ओकरो सुनके बाट में ओझरैने रही हबै, ओझराउ। 5 लाख तऽ एलै। ए, कथी करै छियै? आँय? कनि माथाके अथी करू तऽ, कुरियाउ तऽ। माथा के? हँ। माथा तऽ गन्दो नहि यऽ, तऽ कैले कहै छी कुरियाबै लिए? ए, ओना करै तऽ दिमाग हमर कनि बेसी चलै है की। देखियौ, 5 लाख तऽ लेलियै। छड़ा तऽ 15 लाख छलै निकालि कऽ लोने। तऽ 10 लाख ओकरा लग रहि कऽ सड़तै, अपना लग एतै तऽ काम भऽ लागि जेतै। तऽ ओ देत से ओना? तऽ अथी ओ करबै तऽ देत नहि, ओकरा तऽ लिअ पड़तै। आब केना कऽ लेबै, तऽ से चीज हम सोचै छी कि कनि देखियौ, ओनाहिते एना एना करू ने, एके ठमन, एके ठमन, जेना ढील तकै। नहि, एके ठिन बड रुसी यऽ। आ फेरो कहै छी। ये रूसी देखै छली तऽ बतासन। छोड़ि दौ। ओए। ए रे। हम छी, ये नहीं ताका नहीं, ये हमरा दिखाना। ओए, हम छै कि के छै? हम की क्या नहि बात? गेलियै। हम छी बुला ढवाला बा। भुल्ला नीच नीच। नहीं चिनी छ, हम छी बुल्ला बुल्ला। हँ हँ, भुल्ला छियै तऽ की बात? कोन पैसा के बात करै छियै? पैसा। कोन पैसा? उ जे जमीन लागी हम कत की 5 लाख रुपया एडवांस छड़ी देने से पैसा। एडवांस? हाँ। केकरा कहे एडवांस रो? जगह लिए से पहले ढोवा दिए पड़ी तकरा की एडवांस। उ तऽ लोग 2000 3000 दे है कि 5 लाख दे है क्या? उहे तो सबसे बड़का हम गलती के लिए कि तोरा 5 लाख रुपया हम दऽ दिलियो भैया समझ के। हो तू जेवर स्टोरी करवा कि तोरा की मन छौ? रजिस्ट्री 10 लाख आरो दे ने, तब रजिस्ट्री कऽ देबो। अगर स्टोरी तू कराबा भैया, ओतन तोरा हम ढोआ गिन देछो, तू चला। पैसा दियौ ने, भऽ जेतै रजिस्ट्री। 15 लाख दिए पड़तो। 5 लाख रुपया देने छियै तऽ 5 सेकेंडो नहीं लगले बात उनटा में, आ कहूँ 15 लाख रुपया देबै तब तऽ कथी बुझाइ ढोवे नहीं छी देने से कहते। 15 लाख आब दिए पड़तो, तब जेबो रजिस्ट्री करे ला। हँ, बात कनि सोचि लिअ। न तऽ नहीं जब तो। नहि। जेबो, एकटा कंडीशन हमरो। कोन कंडीशन कहा? 12 लाख रुपया भौजाई के संग से के लूटने रहे? हम कहाँ छी लूटने? ए, हम नहि। नहीं छी लूटने। तब हमहूँ नहि छी तोहर 5 लाख रुपया लेने जो। तऽ जो उ हमरा हमर बेटा के ढौआ छलै, हमर हक छलै, तऽ हम कोनो विधि लऽ लेलियै। कथी? ने। कथी कथी कथी? देखलियै, बात निकललै। ए। उ हमर इएह ढौआ साल- छलै, हम कोनो विधि लऽ लेली नहि। ये इएह कोनो विधि साल लऽ लेली? इएह साल रहे। तऽ 12 लाख लऽ लेलियै, 12 लाख? हँ तऽ कथी? अहाँके 12 लाख छल। 7 12 लाख से तऽ बेसी लऽ लेने छियै अहाँ सब। उ तू तऽ हम 12 लाख रुपया लेने छियै। 7 लाख रुपया आरो हमरा लऽ आबऽ के है। हँ, ओ बड़ 7 मेहनत लाख करने हेतै। छी ओहि पैसा पछाड़ी। तऽ आब कहि देलियौ ने, तऽ चला ने, आब कऽ दिहा। बेईमानी साक्षात करने छै। 7 लाख रुपया आरो दऽ दे, तब जाके कऽ देबो। तऽ आगा चला, तू कऽ दे, ओहे 7 लाख रखी। कऽ देबै। जा। ये 7 लाख नहि, 17 लाख। 17 लाख दियौ। नहि करबह आँय? डर रे। ए, कथी मुँह तकै छियै? ई 5 लाख जे है ने, 5 लाख ई भेल आ 7 लाख ऊ है, तऽ 12 लाख तऽ हमर एनौका भऽ गेल। आ 15 लाख जगह रस्ट। तेरा बुझाइ एकर बाप कमाइ के धैने तेने बाई के गिनी हवा। हँ, तऽ गिनू ने। जो जो, हम नहि बेचबै जमीन, जो। नहि बेचबह? नहि। आबा कनि तू घरे। कथी कहबै? हमरा घरे जाइ से के रोकि लेत रौ? के? हँ। ई भुल्ला ई। ए, तऽ इहे जो, दे। ओते अखनी हमरा सामने में बाजऽ के औकात नहीं भेलो रे। सामने में? बुझली कि नहि? छोड़ा ना। जो, हम आइ नहि काल्हि एबे करबै। आइ ने काल्हि। हँ, एबे करबै। उ 5 लाख रुपया तोरा कहू काल नहीं भजाओ। ए, चल चल, हट। नाइनटा के छोरा हमरा धमकी दै छै। हाँ, धमकी है। ई 5 लाख रुपया भुला के बुर गेली तऽ गम नहीं है, लेकिन तू आबा कनी घरे। ओना पिन पिनाइ छै कैले, धधाइ छै कैले। करोड़पति नहि। हब। मर्दाबा छै नहीं तऽ घरे आबि के फेर छाला। हाँ, तऽ एबे करब की रहो? अपन हमर जमीन है तऽ घरे नहीं आयब? तोरा डर से नहीं उहे तऽ जायब। छोड़ि देबो पाँच दूर जमीन, कहाँ दूर। सारा अखनी कुछो करवा सके की? कनी दिन रहै छी एतै। हाँ, तऽ रहू कनी ने। कनी पीठ ठंडा जेतै तब जायब। मारि मरदम हम केला करब विसर्जन लिअ पुरिया। कोनो जरूरत नहीं मारि मर्दम करले, आखिर में चलिए एलियै, देखियौ। देखलियै, ओ हमरा शंका रहे कि अहाँके डकैती न- कोई दूर के नहीं है डकैत, घरे के डकैत है। हाँ, ओ लगा ले आबै थिन ने, ओकरा कहि देलियै अमन के, तऽ ओ कहि देने होतै तब गुस्सा। आयल डायरेक्टे ससुराल। ये ओहि छड़ा जरे मिलल है, ओ छड़ा बुझाय। आँय? अमन जे है के से। नहि नहि, हमरा एगो बात कहू। हँ, ठीके कहै छी बात ये। जब जे पैसा लूटै छलै तऽ हमरा ओहिने ओहिने हाइट के बुझाय। ओने लंबे लंबे। हँ, इहे दुनू छलै। ओहो सार के हम ठीक करबै। हँ, ओकरो सबक सिखाबऽ पड़तै। हँ, ओकरो एहन फेरी मारबै ने कि सार के मुँहे भरे खसतै, लेहू लेहान भऽ जेतै। ले ने गुड़िया ने। आया 5 लाख रुपया बुड़ि गेलै। नहीं बुरत। नहीं बुड़तै? नहीं। हम बुझै छी, ओ सब नहीं एतै 6 महीना साल भरि। केला ओते औगताइ छी, अइबे करती, देखियो ने खाली अहाँ। कथी ओगताउ? अहाँ तऽ ओहने झोटा के पैरा तकै छी, अहाँ तऽ किछो नहि होइत। दुबई पागल भऽ गेल छियै, बुझती जमीन बेच लेने है तऽ नहीं एतै, आ उ पैसा के केन लोभी थी ना से अइबे करती आइ ने काल्हि। अहाँ केला ओते उधियाइ छियै? हाँ, तऽ ओहने इंतजार करू करू, अहाँ देखै छी केना ई अभी अथी के तऽ भैया सबसे पहिने भौजी। कटबै, कुछो नहीं छै बुझे वाला यार। अहाँ बुते आँय? देखियौ ने गेल रही खाली। तऽ चुपे चापी अयली आ किछो करबो नहीं करली। दोसर गाय में जाके मार करियै। हाँ, तऽ मारि नहीं करती, घर कते हल्ला करियै आँय? अरे सर के कटबै, पिजैने छी एगो चीज। हाँ, खाली अबुक पिजैने ना। छियै। आब हमर काम शुरू भऽ गेलै ने। हँ। आब हमर माथा हल्लुक बुझाय, बुझलियै? आइए, लेकिन ओतने से तऽ नहि होतै ने, ओ बात कहऽ पड़तै ने। तऽ नहि होतै। हँ। काम अखन तऽ शुरू भऽ गेलै हँ। ने। हँ, फिलहाल शुरू भऽ गेलै। तऽ भऽ गेलै, वएह के काम छलै। हँ। चलू ने, आब जाइ छी घरे तऽ कोनो बात। अमन। हँ। कते घूस मिलल रहो रो? कथी कथी बजै छी? हम क्या बाते लाख नहि एकरा बुझै क्या छियै। लात होते मारने, कुत्ता सब है की, दारू पी ले होते, कनी मनी दऽ दे ने खाय पिए ला, माछ मांस खाय ला, तऽ ओहिमे होते फुसिया गेल होते। है, हम तोरे जिका बेमान शैतान छियै? बेईमान तऽ नहि छै, लेकिन चोर तऽ छै ने। केना हिम्मत भेलो रो दिने देखार हमरा घरवाली के पैसा छीन के? हाँ। आँय? आ करिकवा कपड़ा बान्हि लेने रही तऽ नहि चिन्हलकै सब तरी वाली। हौ, लुटली यऽ, भोला कहल के लुटली यऽ। बेईमान के साथ बेईमानी होय तऽ कोनो फर्क नहीं पड़े। तऽ से बात है, बेईमानी हम करै छी ताहि दुआरे एना केलिए। एहनो भोला तोरा ताके छलो, भने चलि एलो। तऽ कहै चलि छलै एलै कि तऽ कुछो कथी करतै कऽ लेतै? जो ने, जाके कहि दै ने, जो ने। जा न पहिने घरे, तोरे पेरा ताकि रहल हँ। जो जो, नाइन बर के जनता हमरा नहि सिखा। विदाई करतै कि स्वागत करतै से हम सब जानबै ने तऽ। तू तऽ बेसिए कनि जानऽ लगै छै। हम कथी बेसी जानऽ लगै छियै आँय? चुपचाप चल। तऽ चलू ने, तऽ जाइ छी ने, हमरा के पिता लगै छी। ले भौजी, जाइ छी हम काम पर। अच्छा, जाउ ने तऽ, अहाँके कथी पर सुरता रहबै काम पर, पैसा की केकरो सुरता नहीं। भौजी, अहाँ टेंशन केला लै छी? उ सब नहीं अथी तऽ जमीन है ने ओकरा सबके, अपना सब ओहि पर सू करब। के 5 लाख रुपया। हमरा जमीन पर जमीन वाला एलै, बुझली कि? भौजी, सार के जे दबिया छै पिजा के धैने से लाउ तऽ। रुक। सार के सर धर से अलग कर दै छियै, देखी छी सार के के बजी आई। अथी है आँय, खसी है कि मुर्गा? रे। धट, घर से बाहर। रे बुला, सुन। कथी? हम अपने तोरा सर हम अपन झुका लै छियौ आ तू काटि दिए। आरो झुका। लेकिन ले सुन, पहिले बात सुन। हाँ। लेकिन काटे से पहिले हमर बात सुन ले। कोन बात? आब कोन बात रह गेलो कहा? आब बात ई है हाँ। कि पूछी, मझिला गेलो विदेश। हाँ। आ पैसा कौड़ी पठबऽ लगलो तऽ सुखलैया के कुछो कहने रहियै? ये हमरा कहाँ किछो कहने रहे? फिर से बहाना बनबी हब। देखो, कोनो बहाना नहीं बनाबा, आब तोहर कोनो बहाना नहीं चलतो। ई बहाना नहीं, हकीकत कहै छो। सुन, तू छोट रहे, तोरा नहीं हो बात मालूम। हाँ, कहा। बाबू जे मरले तऽ कहलकै से हमर सपना छल माताजी के मंदिर बनबऽ के। बुझलिए? हाँ। तऽ हमरा कहलकै से तोहर जिम्मेवारी हो, हमरा बुते तऽ नहि भेल, लेकिन तू बनबिहे, बुझलिए? हाँ। तऽ हम तऽ अकेले गाम पर रहि गेली, हम पैसा कौड़ी तोरा सबमे खर्चा भऽ गेल हमर। तऽ अकेले नहि कर सकली। मझिला के जब कमेलै आ विदेश से पैसा भेजऽ लगलै तऽ ओकरा हम कहली से पैसा दऽ, एना एना काज कह, नहि बनै छै मंदिर तंदिर, जे रहै सोचने से मरि गेलै, तऽ आब केले हम बनायब? तेहन बात सब ओते प्रयास केली, ठकबुद्धि केली, कहली भाइये के ठकै छी ने, से रहिती तऽ बेईमान रहिती तऽ हम दुनियो लए बेईमान रहिती ने। लेकिन एगो बात, तोरा ठक्की के उपाय केना एलो? हमरो सबके कहता ने। सोझ मुँह से नहि देलकै। तऽ अहाँके कथी? अहाँ तऽ आइ कमबऽ लगली ने, ओ तऽ पहिले से कमबै छलै, ओकरा पहिले कहलकै तोरा ने। से हमरा कोनो दुश्मनी नहि है, एकरा सिद्ध करऽ के लागी ओते दिमाग लगबियै। हम कहली जे सोझ औरी से घिउ नहि निकले है तऽ टेढ़े करऽ पड़तै, टेढ़ हाथ मिलऽ, बुझली? कह ने, पूछी ने, कहने रहियै कि नहि? आय, कहने हबा कि नहीं भैया? हाँ, कहने है हमरा। तऽ भाई नहीं। कहने रहियै तऽ ओ कथी कहलकै? पूछी ओकरे मुँह से। नहि तऽ नहि कथी बात कहै? मरि गेलै तऽ ओकर सपना मरि जा। हाँ, तऽ कथी? आँय? देखी, अखन तो वएह बात आँय? बजे 5 लाख रुपए, हम 12 लाख तऽ लेने रहियै तोरा सबसँ। बुझलिए? ओहो पैसा हाथ में नहीं रहल, 5 लाख रुपया हाथ लागल अंतिम में, तऽ ओहि लऽ कऽ हम ईटा तीटा खसौलियै। काम शुरू बुझली केने काम छी। शुरू केलियै। कथी रह जेठ भाई छी तऽ कथी गदहा छी हम? भैया, गोर लगे छियो। आँय? एते गायर बात देलियो, ओहिके लागी माफ कर दा हमरा। नहीं नहीं, हमरा नहीं था छलो कि सार बेटी बाप के नहीं सपना पूरा होई देतै। एगो पैसा हम भी तेरी ई बात कहियो तोरा बजलियै? तो तोरे का कहल गति रहेला कि हम सब कहलिए नहीं देबै। आँय, बेसी बुझैया। तो भैया, ई बात तू केला नहीं हमरा कहला? दुए भाई मिल के ई काम पूरा कर लेती नहीं? अरे, तोहर तऽ बियाहो दान नहीं केने हो के। हमरा दुनू गोरा के तऽ बियाह दान भऽ गेल रहे। तू कमेबो खटेबो नहीं करे छले, तो तोरा हम कथी कहियो? करऽ के तऽ हमरा आरके फर्ज बने ने। गे देख, अखुन तो देख सोना सन भैया के हमरा ई मुंह से कथी कथी तू कहे ने छे। हमरा खुद लाज लगे भैया के सामने में बाजा के। ये बुल नहीं, अगर तोरा हिसाब से हम गलत छियै तऽ दबिया पिजौ नहीं छै। ले, जब बाबुए के सपना पूरा नहीं होती तऽ हम दुनू प्राणी के हमरा काटि नहीं भैया, काटि तोरा दे। सिद्धांत से हम ही सब गलत छे, तू नहीं गलत छा। ये बुला फिर से अपना सुन के ठोक। तू तो चुप कर, न तो हम तोरे नहीं, छोड़ नहीं। देबू हम। नहीं नहीं, इहो बात ठका वाला है। नहीं, हम देखियौ। बेवकूफ छी रौ, हम तोरा भाई के बार बार एना करबै? देखियो बुला, धे झगड़ा करके कुछो नहीं होत। आब बात वाला बात है, मंदिर 5 देखिए, लाख में हम नहीं हम ओ बनते। 5 लाख लऽ के गेलियै ने तऽ सामान सबके तऽ बात केलियै, बुझलियै? तू सब कहै छली छत पिटायब तऽ जगह लै लए कहै छलौ तऽ जगह लै लए पैसा निकलै छलौ, लेकिन केकरो एकरा मुँह से एको दिना ओ बात नहि सुनलियै। नहीं निकलल। नहीं कहबे केलकी की। हँ, तऽ ओहि दुआरे सामान सबके बातचीत कऽ लेने। तऽ आब कहली कि कते दिन हम ठकियै? ए। हमरा कही पड़तै छोटका भाईके, तै सोचि कऽ हम एलियै। भनिया भैया एला, जत्ते ढोआ लागे, जत्ते लागे, ओइसे गम नहीं भुला के, लेकिन मंदिर बाबू के सपना पूरा कऽ के रहबै। तो हमर पैसा में खर्च नहीं होती। फिर तोरा बाप, तोरा बाप कमाई विदेश में गई? हाँ तो हाय। हमर बाप ने कमाई, हमर घर वाला कमाई है। ओ छड़ा के कान भरि दे ई उल्टा सीधा कान? कहि कऽ। तो फेर नहीं दी। करो दो भैया फोन, देखबी छी एकरा हम। अहाँ के बात नहीं करता अहाँ के भैया। देखलही, अखन तो तक उ बैठते घर वाला के मुट्ठी में धऽ लेने है, मुट्ठी में। भैया, तू टेंशन नहीं ला, आब हम तोरा पक्ष में छियो। तू जे कहबा से करबी हम, लेकिन एक एकर बात एगो नहीं करबी आब हम। ठीके है भाई, आब तऽ तू कमाइ छ ने? हाँ। हम सोचे छलियै कि तोहर बियाह दान नहीं भेल हो ने, तऽ हम दुनू भाई मिलके तोहर बियाह दान कऽ देबै। बुझली, हमर से दिमाग छल तऽ पहिले तऽ उ चीज पूरा करऽ पड़लै, तऽ ताहि भैया। दुआरे हम रुकल छलियै, बुझली? तू टेंशन नहीं ला, ओहि ढौआ में से एगो फुट कौड़ी नहीं छै एकरा देने। 10 10 लाख रुपया हमरा ला छिते है। छिते? हाँ। हाँ, छिते है। छिट्टे तो हम लोयो लेबी तो हमरा गई माँ। चढ़ा दियो, चढ़ा दियो। छोड़ दिया ये। अभी तऽ केहन पैसा के चिन्ह है। चढ़ा दियो, बचबे नहीं कर। आइ रौ, से रहिते तऽ तोरा आरके हम से सोचती कि संपत्ति भाई के हम ठकि कऽ खाए, तऽ तोरा तऽ हम तही दिन में रहितियौ मारि देने। आँय, छोटे रही तऽ मारि देने रहितियौ ने, आ घर से बिलगा देने रहितियौ ने। से चीज बुझबे से ना। रहते भैया सबको हम तो नहीं। देखै छियै केना छमकै है। काटि देबी भैया हम। फेर तऽ ओकरा नहि कुछो कही, बुझलियै? ओकरा नहि कुछो कही। मझिला जे सब बात करिहे ने। अच्छा, हमहूँ करब बात। तकर बाद ओकरा हम कहै छी। दुनू भाई बैठ के आ तब बात करै छी भैया से। ओ होतै। तब मंदिर स्टार्ट करै छी। हाँ, मंदिर मंदिर सामान तमान पड़ गेल है। आ जे ढुआ और लगते ने, से अथी करब देव जाके दुनू अगर भाई। मझिलो नहि बात मानते, अगर बात सुनि कऽ, तऽ अपना दुए भाई कऽ देबै। हाँ, दुए भाई, लेकिन करबै। हाँ, तू घर खोल। बाप के सपना पूरा करबै, लेकिन एहि सार बेटी के बात नहीं करबै।